बेटा। हाँ my. कहलियो ईटा कथी करबी? बारी में देखी छी फेकायल ईटा, सब कोई बीच बीच के ल जाए है, तो तब कहलिए ती अंगना में जमा कर दी छी ईटा। भनल लाइब के धो देले, बड बुधियार वाला काम केले। आ बेटा खाना खेल? My खाना तो खाइए लेबे, लेकिन आई तू कते दिन के बाद हमरा बेटा कहले ना, तो उहे सुन के हमरा पेट भर गेले। देखी बेटा, हम तो तोरा बेटा सब दिन माने छियो, सब दिन तू हमर बेटे छ, बुझली कि नहीं? लेकिन तू हमरा पित्त लहरा दै छै कि नहीं, तै खातिर तोरा भमोना बाजैत रहै छी। नहीं भरि दुनिया के भरि टोला के लोग कथी कहै है से कते मूर्ख है कते गवार है, हमरो नहीं नीक लगैत रहे सुनै ल। छोड़ बेटा, जे भेलै कि नहीं से भ गेलै। आब हम कथी सोचै छियै, कोनो खानदानी लड़की ताकि के तोहर बियाह शादी करा दैतियो। हमर विवाह करेबी my? कैले बेटा बियाह नहीं करबी से? कहलियो my तू बियाह करैते ना तो ओकरे से करा दीते बियाह। फिर तू कर नाम ले लिए आय? मतार बाप को ये धिया पुता के खराब नहीं सोचे छे, बुझली? हम जब तक करा दै छौ तब तक कर बियाह करबी कि ना? ओहो बहुत कर लेबे। हां तो ये कहलियो काल के दिन में फिर नहीं कहियो जे बोलो हम नहीं करबे। नहीं कहबो। ले चल कल जो टांग हाथ धो किया हम दे छु खाना लगा दे जो। होते फोनो नहीं उठे। आई फोन नहीं उठे सब, जत्ते फोन कते गोंगी आई है। देखिए ये भाभी के नंबर है। हाँ भाभी। ए बबलू कहलिया कतऽ अहाँ के भैया कनी दिउ न फोन। कथी भेल भाभी? बड़ धर फराल छियै। हे उ बात सब बाद में पूछब, पहिले ओकरा फोन दियौ न। कतऽ है वो? अखनु तऽ नहीं हबो भाभी अइला, जे लिअ कनी देर में हम फोन करै छी। लिअ ठीक है, देखियो को कतऽ है, लेकिन हे बिसरब नहीं, हमरा अखिनते बात करा देब, बड़ जरूरी है। होते लू राखू। हो भैया हो आय तोरे हम तक चले आएगा। कैला? हो भौजी साला फोन केने। कथी कहलको? कहल के अभी के अभी हमरा बात कराओ। ए लगाबी तो फोन कथी कहे? लगा दिया कहेगा जल्दी। ला। हेलो काजल कैला कनी छियै? कथी भेला? हम आके कहने रहे नहीं कि हमर बियाह के बाद चलिए, आ काल्हि हमर बियाह होय वाला है, लेकिन अभी तक ले कुछ नहीं सोचलिए, कुछ करो ना। आय काल्हि आके बियाह बा? हाँ काल्हि बियाह है। अहाँ जल्दी से जल्दी कुछ सोचू, हम दोसर जरे बियाह नहीं करब, दोसर हाथ से मंगलसूत्र पेरे से निक हम अपना गला में फांसी के फंदा लटका ले, लेकिन हम दोसर से बियाह नहीं करब। काजल अहाँ टेंशन नहीं लू, काल्हि बियाह नहीं, हम अहाँ से भेटै छी। अहाँ केना भेटबै हमरा से? हमरा तो घरो से नहीं निकलो दै। अहाँ टेंशन नहीं करू, हम कुछो नहीं कुछो करै छी नहीं। रुकू हम फोन रखै छी अभी। हो भैया काल्हि है ने बियाह? हाँ। चल आइए उठा के लाबी, चला चला देखी तो। ए बबलू हाँ कथी कहलियो? बियाह हो ही ने तो होय दही, छोड़ दे। कथी कहला? सुनलिए ने एक बाजी में कहलियो त कि ना मर्द छ तू? की हम ना मर्द कहाँ छियै? तब तू एहन बात कला बाजै छ? तोरा 27 लाख बैठल है आ तू अगर प्यार के नहीं बुझै छ, तू नहीं करबा बियाह नहीं तो मर जेतै। कनिको सोच। कथी सोची भाई रे? हमर माई कथी कहलकै? ती बेटा हम अपन पसंद से तोरा शादी करा देबो, हम ओहि के खिलाफ गेलिए तो हमर माई हमरा कथी कहती? कहत फेन सब दिन के लागी हम ओकरा नजर में गिर पड़बै। तो अपना माई के नजर में गिरा से डरे छ तू? आ जकरा से तू प्यार करे छ ओकरा जान के फिक्र कनिको नहीं तो करे छ। एकटा बात भैया, आई तो अपना माई के नजर में गिरो के तो बियाह करब ने तो ओकर जान बच जेतै। आई ने काल्हि तोहर माई मानबे करता, बुझलह? नाक के नाथ आ पघा के पघा रहि जेता। रे बबलू तू ठीक के बात कहै छियै, काजल के हम मरऽ नहीं देबै, काजल से हम बियाह करबे करबै। ओहिके लागी हमर माई कोनो सजाय दऽ देतै ने तऽ हमरा टेंशन न है। चल तू तू खाली हमरा साथ रहबी ने। हाँ भऽ गेलै। ई नहि भेलै मर्दावा वाला बात। चल चल। सप्तारी वाली काकी, चल हा हां चल आलिए। आइए काकी एगो बात कहू त हमर भाई भौजा के नाम हंसी का कहां सुन के निकला गेलै? कथि बजै छ तू कनिया? हम कथि नाम हंसी करा देलियै या? अहाँ के बेटा हमर भतीजी के मरवा पर से उठा के लायल, तैमे हमरा के नाम हंसी नहीं भेलै? कथि बजै छ तू कनिया? हमर बेटा मरवा पर से उठा के लेलकै या? हां बुझाय आब हमरा नहीं जिया देतै छोरा। कनिया कोन झूठ है, हमर बेटा नहीं होना कर सकै है। छोरा तो कते बढ़िया ओइ दिना हमरा कहै छलै जे बोलू शादी बियाह करब। कनिया झूठ गइल बजै छ। हम झूठ कला बजबै काकी? कथि हमर मजाक करे वाला है से मजाक करबै? जे सही से कह आयल छल हम, हमरा तो बुझाइ में अहो के हाथ हवे आ झूठो के नाटक की करै छैल? नहीं कनिया हमरा कुछो था नहीं छै, सच्चे कहै छियै। हम तो ओइ दिना सोचलियै बेटा का बियाह शादी कर दै छियै, छोरा से पुछबो केलियै, हमरा की था ई बात सब। ठीक है कनिया कहू ई बात सच रहलै कि नै त छोरा के हम देखबै। चलू कनिया आब दे अंगना। आप देखा के कथि करबै? हमरा सुन के नाम त हंसी भइए गेलै नै। कनिया तै दिन हम बुझतियै कि हमर बेटा एहन गलती करतै त हम सोरिये घर में मार देती ओकरा नून चटा के। ठीक है भागला त भगले नै, लेकिन छोड़त नै हां बेटा के पुलिस साहब से बुझलो। हम त कहै छियै एहन बेटा के मारो दो ना त हमरा कोनो गम नै है, आ कहूं पुलिस छोड़ देलकै त हम मार देबै उ सरदुआ के। ठीक है अब हम मारू चाहे राखू, लेकिन नतीजा लगा देबै हां बेटा के। कथि कथि करे ई छोरा, हम कथि करू? हमरा त मन है कि घर द्वार छोड़ के भाग जाती हमी। कते लोग के ताना सुनिए, कते कलंक लगेते आबी हमरा। ला लो भाभी जल्दी पहनाओ ना दोनों को, पीछा पड़ल है पुलिस, जल्दी करू ना। भैया आ मन खुश भेला? हां भाभी यहाँ के हम तो बड़ खुश। ई बियाह भ गेलो ने। हां त आप हम बहुते खुश छी, लेकिन टेंशन एक गो बात के है, माई के जानकारियों नहीं के लिए हम बियाह कर लेलिए। टेंशन नहीं ला बुझलक ने, धीरे धीरे सब कुछ ठीक हो जाते। चला घरे तो अपना माइयों का आशीर्वाद ला लो ना तो ठीक रह बुझला। हाँ चलो चलो भाभी अब हम काते भ के चले क्या? हां अरे हमरा डर लगे। ओ भैया एहन एहन मुस्टंडा के मारला तो नहीं डर होला लगा, आ माई से तोरा डर भैया? चला तो यो चल। काकी ए काकी के है? हम छी बबलू। तोरा हिम्मत केना भेलो तू हमर अंगना में टांग राख देला? मोरे ला मोरे ला तू रुक, आइ तोरा हम मारि दै छी। हां छोड़ दे ना, लाओ छोड़ ना, मार नहीं देले त फिर खून नहीं पी लेले तोर फेर कर। तू चिन्ह नहीं छी सब तारी वाली का, केना हिम्मत काम करलो तोरा बियाह कर के हमर अंगना में टांग राखे का? माय एहिमे एकर कोनो गलती नहीं है, अहाँ के मारे के मन है नहीं त अहाँ हमरा मारि दू, लेकिन एकरा नहीं किछो करियो। देखियो माय ई अब हमर घर वाला भ गेलै, आ जब हमर घरे वाला ई दुनिया में नहीं रहतै तो हम जी के कथी करबै माय? ऐसे नीक एकरा से पहले हमरे मारि दियो, तकर बाद अहाँ के जे मन होतै से करब। ए तकर मतलब तू ही बिगाड़ने छी हमर बेटा के ना? काकी एमे बिगाड़े कोन बात है, दोनों एक दूसरे से बहुत प्यार करे। हां तू चुप, नहीं तो हम बिसर जबो कि तू दोसर के बेटा छी, तोरो खून कर देबो। ठीक है हम तोहर सुहाग नहीं उजाड़ छी बुझली कि नहीं, लेकिन तू आइ दिन के बाद हमर बेटा नहीं छी बुझली कि नहीं, इस संपत्ति से तोरा बेदखल करै छियो, तोरा जत मन है तत जा कर। My तोरा संपत्ति के नहीं कहियो हमरा लालसा न हबा, खाली तोरा सेवा करे के लालसा हबो। रे तोरा सनक बेटा से हम सेवा कराओ, थू तोहर जिंदगी में त जो सेवा कराबै छी तो ही छी एकटा बेटा, हमरा दोसर बेटा नहीं या। चल निकल हमर घर से, नहीं सुना है। चला भैया चला, अभी काकी नहीं पिटाली चलो। सब तोरे लीला हो, हम सब बुझै छी बुझली कि नहीं, जहिना तू हमर बेटा के बिगाड़ ले ना तहिने तोरो नीक नहीं हेतो। हां भाई अब हम कत जइए? कत जबा? हां हौ भाई एले तैयो चला भाई के घरे रही। तोरा घरे हम जेबो तो कते दिन हम तोरा घरे रहबो, आ तोरा घर के आदमी सब कथी कहतो? हौ तोरा हम अपना घरे नहीं लाए छे, जब तक कछ जाले त चलो ना तू, तोरा कुछो के नहीं दिक्कत होता, तू दोनों के मात्रे रहबा। तू कहै ही त चलू ना, अब की करबै, कतुक रहू के त ठाव त नहीं है। अच्छा ठीक है भाई चल। ए आ भौजी के बात करे छ ना भाई? वो बात न है, टेंशन है के छोरा चला टेंशन उनसन चलो भाभी चल। ई हमर काका के घरे बुझला हां, सबके बाहर रहे बुझला हां। भाभी आब की करबे, टूटल फूटल घर है आब वही में गुजर करऽ पड़त। टूटल फाटल है त की भ गेलै बौआ, एहन टाइम में टूटलो फाटलो घर मिल गेलै ना त बुझू हमरा सबके लागी स्वर्गे है। भौजी मगर अहाँ बड़ समझदार छी भैया। भौजी तो पहली बार अलिया, विधि विधान हमरा मालूम नहीं है मगर कुछ हम करै छी तुरंत हम अलिया 2 मिनट में। ई छोरा कथी कर गेलै या होते कोनो काम ते जा चलि जा बुझाइ हम झाड़ू लाब गेलै सर सफाई करती। चलो ना भीतरी देखै छी ताने भैया। भाभी पहली बार अलिया, हां घर परवेश कर लेते। हां आवा आओ भाभी गिरी प्रवेश करू त।